सौँसे ई माटि गर्दा गर्दा भऽ गेलै। कोनो सामान रखै छी तऽ बेकार भऽ जाइ छै। देखियौ, मुंगरी आरके उतारि कऽ एने ओने कऽ दै छै, तब एक बेर हमरा पर हल्ला करथिन सब। मोहतरमा, ई घर में खिचड़ी पकेला से, आंगना घर चिकनेला से किछु नहीं हुआ वाला छै। पूजा तोहर तखन होतो ओहि घर में, पूजा की पुतोह तोरा हम तखन मानबो जहन जे ओ 1.5 लाख रुपैआ आ हमरा बेटाके ओ फटफटी की कहै छै बुलेट तोर बाप लऽ के चलि अतौ ने, तकरा बाद तोरा हम पुतोह खाली मानि सकै छियै। मोहतरमा, तू हमरा घरके ने पद्मिनी नहि बनि सकै छै कहियो, बुझलियै? एहि लेल चिकनाबऽके कोइ जरूरी नहि छै। फोन उठा, अपना बापके फोन कर कि हमर घरवाला बुलेट मांगै छौ आ हमर साउस 1.5 लाख रुपैआ जे बाकी छौ से मांगै छौ, ठीक ना? माँ, हमर बाप कतऽसँ अहाँके रुपैआ देत? भीख मांगतो, कर्जा उठतो, बहुते किस्ती बताइ छी, कही ना किस्ती उठा लेता, तकरा बाद उ कमा कमा भरैत रहतौ ना। हमरा बेटा के एक बेर बुलेट आ 1.5 लाख रुपया हमरा भेट जाए, तकरा बाद तोहर बाप मारौ जरौ हरौ, हमरा कोनो मतलब नहीं, ठीक छै? हम हिनकरा गोर लगै छै। एक तऽ भगवान बचपनमे माय छीन लेलखिन, दोसर कोनो भाय नहि छै। जाहिमे बसल छै हमर बाप, ओहो सरकारिए जमीन छै। आओर एहि उमरमे, बुढ़ापामे हमर बाप कतऽ जेतै कमाइ? ना ना, तऽ किछो छिटते नहि छौ ओकरा लग, तऽ बेटी जन्माबऽ के जरूरी रहल बाप के? तोरा बेटी जन्माना जरूरी रहल? बेटी नहीं जन्मैतियौ ने, बेटा जन्मैतियौ, 500 रुपया महीना से दिल्ली बम्बई से पठैतियौ। नहि। बेटी जन्मेने छौ हमरा घर में, हमरा बेटा से बियाह भेल छौ ने। तोहर जे साकार छौ, तोहर बाप किरनी बेच के दौ, चाहे ओ घरारी बेच के, जे कऽ के दौ, हमरा ओहिसे मतलब नहीं है। हमरा बेटा के बुलेट चाही, हमरा 1.5 लाख रुपया चाही, ठीक ना? आ बेजा में नहीं जे घुसै छौ ना, तऽ हमरा घुसाबऽ अबैया, बुझले? अगर हम तोरा परिच के घर में आनले छियौ ना, तऽ घर से कैसे हमरा दूर करऽ के छै आ दोसर के लऽ अबै, तोरा से नीक के लऽ अबै, की बुझै छै तू? जल्दी फोन कर आ पाइ आ बुलेट आबऽ के चाही, नहीं तऽ बुझिए कि तोहर अंत भऽ जेतौ बहुत जल्दी। एहि घरमे तोहर सुख श्राद्ध भऽ जेतौ, 11 आदमीके खुआ के हाथ धोआ देबौ। जल्दी कर, ठीक छौ? हम तऽ एतबे स्वागत केलियै। वा छौड़ा जेतौ ने, ओकरा बुलेट के जे ओ निशा पगलपन ओकरा सवार होइ छै, तऽ ओ हमरो नहि बक्सै छै हमरो। की भेलो मैं? हाँ, देखी वा। मैं? हाँ। की भेलै? बुलेट लके कहिया आबे एकर बाद? आ मोहतरमा से पूछी तो। गए। सरकारी जमीन में हमर बाबूजी रहै छथिन ना, हमर छोटे में मरि गेलै, भाय नहि छै हमरा, हमर बाप सरकारी जमीन में रहै छै, तऽ बेटी किया जन्मलको? बेटी ओ हमरे सब घर हम में बियाह कुछो नहीं ना। जानै छी। जहाँ से दो, चाहे घर बेचो, चाहे जमीन बेचो, चाहे घरारी बेचो, चाहे अपने आप के बेच लो। तोहर सुख शांति खा के सुता ला के वाला घर में तब तक जगह छ जब तक तू एहि घर में बुलेट आ पाई मंगवा लेबे। जल्दी फोन कर। तकरा बाद ले फोन तो कर, ले पर मोबाइल। तोहर उ करबो ना। फोन कर। टिपना लो नहीं जा, टिपना लो। कोनो भीख नहीं मांगे छो, दहेज के रुपया मांग रहल छो, दहेज के बुलेट गाड़ी मांग रहल छियो। बाप रे! की भेलो? बाबू के मोबाइल बंद आबै छै। ओ बंद आबै छै? खा के बहक पता सुतल होतौ खटिया पर। छोड़ ना। ओकरा टुनकी नहीं नहीं बात उठै खत्म कर, छै। बात खत्म। महारानी के डोला में चल जैतियै। बात खत्म मुँहक कर। पोता। मोबाइल ना बंद चैन है। से सारा दुआ सुतल है, 1.5 लाख रुपया, एगो बुलेट हमरा बेटा के साकार के चैन से सुत, ओकर नींद हराम नहीं कर देलिए त हमहू बाप सुन के सात बेटी रह नहीं। तोर बीपी हाई भ जाओ तू सात हाँ? रह चल। मोबाइल सुजब कर। चल नहीं रख रख, झोरा झपटी दी, झोरा झपटी दी। झोरा झपटी कला दिए रे, अहिना जग धोची के दलमक निकाल। देखियौ, हमरा नहि भेजब। अहाँ सबके कहै छी ने, कतऽसँ हमर बाबू देत? जहाँ से दो तो तहाँ जाबही से। आ दऽ देतौ, निकाल। जो निकाल। धोछी के जनमल के 1.5 लाख रुपया के 1.5 रुपया छै जे छोड़ देबौ? दोबारा फिर हमरा घर में कदम नहीं रखिए। पैसा और बुलेट दोनों साथ में लके या तभी हमरा घर में आइए। नहीं अतै तैयो राम राम। सुन ना। अतै तैयो बाबा। सुन ना। पूछी ना किया। किया? नहीं अतौ तऽ नीक जकाँ तोरा गाँव वाली कहलकै, एकटा ओकर भतीजी छै, हाँ। 4 लाख रुपया दिअ वाला छै, एकटो बुलेट, बियाह कऽ देबौ। आ अतै तऽ लऽ के अतै। हाँ हाँ। चल खाना खो, हम जाइ छी, बैगन बिया छी, रोप दै छी। ठीक है, ठीक है, ठीक है। ये कनिया, किया कानै छियै? की भेल कान तऽ कहाँ जाइ छी? कतऽ जाइ छी? नैहर जाइ छी दीदी। नैहर किया जाइ छियै? की भेल जे? देखती न, हमर बाबू कुछ पैसा पैसा गछने छै, एगो गाड़ी गछने छलै। हँ। नहि दऽ पहिले। और अहाँ सब तऽ जानिते छियै, हम गरीब दुखिया घरके बेटी छी। ओहि लए हमर सैं और हमर सास दुनू हमरा मारि कऽ भगा देलकै। ए कहलकै हुनका पैसा सबके कतौ लगैया। दऽ देबै तऽ ओकरा सबके जी भरतै? आँय, कहाँ जाइ छी? आनै लए लैहर, लैहर जाइ छी बाबू लग। किया कानते जेबै तऽ आरो अहाँके माय सब दुख हो जेतै। पाइ नहि कौड़ी सब माय अहाँके नहि माय छै हमरा, बाबुए छै। माय गुजरि गेल ने? बचपने में हमर माय मरि गेलै ना, कोनो भाय छै। एगो असगर बाबू छलै घरमे, एगो कहाँ हम सबके छलियै। देख, ओकरा सबके सोचैके चाही ने, जे मिले ओहिमे खुश रहैके चाही। की कहियनि दीदी, हमर तऽ डेग नहि उठै छलै घरके लेल। हमर सबके देखै छियै कहाँ कुछो देलकै, फेर रहै छै कि नहि रहै छै। जाइ छियनि दीदी। जेथिन, अच्छा से जाय। यौ मंगला बुआ। हँ चाची, की भेल? अरे कतऽ जाइ छियै यौ? कहीं ने, बस एम्हरे जाइ छियै घूमे। हाँ, सुनू ने, हमरा बौआ के बियाह ठीक भेल छलै, बुझलियै? हँ। आ ओहिमे एगो बुलेट देलकै हन, कहलकै हन जे बुलेट आ सोना चांदी के तऽ कोनो कमिए नहि छै, आ हमरो बेटा तऽ हरदम गाड़िए पर उड़ैत तऽ रहै देलक तऽ से हम पहिले कथी करू? कहू। हम नाच करू कि ओ बुलेट पर अहाँ चढ़ब, अहाँके बेटा चढ़त आ पुतहु चढ़त? हमरा कथी सुनाबै छी? अरे तऽ एना किया बजै छियै? देलकै तऽ खुशी होत ने। हमरा दूसै छी कि हमरा नहि देलकै तऽ ओहिके मजाक उड़बै छी? हम किया दोसब? एना किया अहाँ बजै छियै? देल तऽ अहाँके सुख होत कि हमरा सुख होत? सुख होत। हमरा एली हन सुनबे लए। किया अहाँके जले सुनबे हुए पर लए? नमक छिड़केला तू एली हन। तऽ लोक लोक कहै नहि छै, समाज में दै छै तऽ? समाज में नहि? कहे ला आबे। हमरा दोसर तऽ के गाँव घर में कहबो, लेकिन हमरा नहि कहल करू। तऽ किया नहि कहब? अहाँके नहि कहब तऽ कथी? बुलेट देलकनि बेटा के, सोना चांदी देलकै, रुपया पैसा। सोना चांदी देलकै हन, 5टा पान देलकै हन चांदी के, 5टा सुपारी देलक देलकै तऽ हन। अहाँके मुबारक हैं? हो, अहाँके सुख होत। अते हमरा नहि सामान होत। दुनिया जहान पूरा हमर घर भरल है, हाँ बुझलियै? तऽ अहाँके नीक लगत, हमरा नहि। हमरा ई सब बात नहि सुनल करू। 5 लाख बुझलियै ना? रुपयो हमरा बेटा के तिलक में देलक। हाँ तऽ गिरैत रहब थूक लगा के, बुढ़ारी में काम ये। चुप ना, कथी बुढ़ारी कथी में करै काज छी? है? तऽ आब तऽ नहि काज। लोग बाल बच्चा जन्मे है, जन्मे अहाँके है, हम टोके कथी लागल आही की? ने कि अहाँके हम टोके कथी गेली? नहि। टोके लागल जे हम बीच में आबै टोके छै तऽ कुछो नहि भगा जाइत, जुलम हमरा भऽ टोकै गेल। छी तखन? हर घड़ी खाली अथी करते रहै छी। अथी करैत रहै छी, अथी अथी करे है, हरदम लड़क बाजे रहे है, लोग खुशी नहि ककरो देखै छै, जरनी आ कहाँ के रे। हमरा केला जरन तऽ हम केला जरब ये? हँ तऽ जरबे करै छै। अहाँके जरन होइया, हमरा चिढ़ाबे लाबै छी जे हमरा बेटा के ई देलक, ओ देलक, किया ओ नहि देलक। चिढ़ायब? चिढ़ू खूब चिढ़ाते नहि। नहि। छेबै छियै ने, टोल अथी करै पड़ोस छी। के, टोल पड़ोस के लोक आना तऽ चिढ़ाइत रहै। गाँव घर में खुशी केकरो नहि झगड़ा ककरो लड़ाई होय, देखै छै। कुछो होय तऽ टाली कुछो मारते होय रहै आ मुस्काइत ताली रहै, मारैत हँसैत रहै। रहै। बड़ नीक होइया, बड़ नीक होइया। हँसतै ने लोक, नहि कानते बैठ कऽ। जाउ अहाँ सब मुँहे लगने बेकार जाउ अहाँ होइत। सब मुँह के लगा तऽ भाषण खाली दै है, आगल पागल आदमी। सनिचरी गई। बाबू। की भेल? किया करै छ बाबू? की भेल? आ अचानक तू अतऽ, मेहमान कहाँ छथुन? आँय, असगरे एलिया? काने किया छ? की भेला? की भेल बाबू? बाबू, तू ऐसे बढ़िया हमरा कतौ भीख मंगा के धरा देता रहे तो भीख मांग के खेती तो कम से कम खुशी के जिंदगी जीती रहे। की भेल? दुनिया के नजर में हम सुहागन बनल छी, हमरा पति या सास या सब है, लेकिन सुखक लेल हमरा लग क्यों नहीं है बाबू। आखिर बात की भेलै रे? घर छोड़ि कऽ तू एलह किया? आँय, आन बेर तऽ अबै छलह तऽ पाहुन संगमे रहै छलह, की भेल? बाबू। हँ। तोरा हम पैर पकड़ के कहै छियै, ओकर जे गछने छौ से तू दऽ दो। हमरा कहियो नहि सुख चैन मिलैया ओहि घरमे, ओहि दहेजके खातिर, ओहि गाड़ीके खातिर रोज मारि खाइ छी। रोज उठैत बैठैत हमरा 10 गो आशीर्वाद मिलैया बाबू। बौआ, की करिए, तोहर बियाह नहि होइ छल। बियाह करऽ के लेल जे जखन तोहर देखा सुनी भेल छल तऽ हमरा मुँहसँ निकलि गेलै जे गाड़ी देब, गाड़ीके मांग केने छलै सएह ने। लेकिन बौआ, हम कतऽसँ गाड़ी देबै, कतऽसँ? ककरोसँ कर्जा पैंच मांगऽ जाइ छी तऽ एकेटा बात कहैए है कि तोरा लग तऽ किछु छेबे नहि करऽ, कतऽसँ हम पाइ देबऽ? आ पाइ जे देबऽ तोरा हम गाड़ी खरीदै लए तऽ पाइ कतऽसँ वापस करबऽ? कहबै कि हम की करियै, हमरा मुँहसँ तऽ निकलि गेल। बाबू, तू तऽ जानै छौ बेटा माय बापके जे जहिना लेलहा ऋण अगर केकरोसँ लोक आनै छै तऽ उमर तो दम तक नहि छोड़ै छै, तहिना मुँहसँ निकलल वचन अगर बेटीवला निकालि दै छै तऽ मरतो दम तक ओ बेटावला ओहि चीजके नहि छोड़ै छै। चाहे तू मरि जाओ, चाहे तू भीख मांगो, चाहे तोरा किछु भी हेतै, लेकिन ओ लेबे टा करतै। हम नहि बुझै छलियै जे तोहर साउस एते जे छै से कसाई निकलतऽ। हम तऽ बुझलियै जे समय पर सब बिसरि जेतै। आँय? तोहर व्यवहारसँ, तोहर संस्कारसँ, तोहर जे हम गुण देने छियह, जे संस्कार देने छियह, ताहिसँ सबके दिल जीत लेबह। एहन किछु नहि होइ छै बाबू। अगर जेकरा घरमे अगर संस्कार रहै छै ने, ओकरा घरमे नहि, लेकिन जे जे राक्षस रहै छै, जे बेटीवलाके दर्द नहि समझै छै, जकरा कखिमे खुद बेटी नहि छै, ओ की जाने गेलै अगलाके हाल। बाबू, हम कल जोड़ै छियै, अगर बेटीके जिन्दा देखऽ चाहै छै तऽ कुछ सोचऽ बाबू। बेटा, हम ओना तऽ मजबूर छियै, बुझलह, लेकिन तोरा एना नहि अयबाक चाही। अच्छा, तू जा, जा, घर जा। हम देखै छियै, हम कोनो कोनो उपाय करै छी। बेटा, जा। ठीक। जा, किछु बजतह तऽ मुँह नहि खोलिह, बुझलह? मुँह नहि खोलिह। हम अबै छी, हम समझा बुझा देबै। जा, घर जा, घर जा। ठीक छै बाबू। खूब खुश रह। जा, घर जा। हे भगवान, हमरा मुँह से की निकलि गेल? हम नहि बुझै छलियै जे लोग दहेज के लेल अति दानव भऽ जेतै, मानवसँ राक्षस भऽ जेतै। अरे, सबसँ बड़का धन तऽ हम जे ओकरा घरमे देलियै। बेटी धन जे पुतहु बनि कऽ दोसर घरमे जाइ छै, ओहि घरके सजबै छै, सवारै छै, ओहि घरके वंश बढ़बै छै, तकरासँ बढ़ि कऽ मोटरसाइकिल, गाड़ी, सोफा आ गहना जेवर हेतै? नहि भऽ सकै छै। लेकिन ककरा बुझबियै? देखै छियै, कोनो जोगाड़ तऽ करऽ पड़तै, लेकिन करबै कतऽसँ, कतऽसँ करबै? ये मैं हाँ। कहाँ गेलै? बाहर निकल। की कहै छै? तू हमर दोसर बियाह करेबा कि नहि करेबा, से पहिले बता। की भेलौ? सब जगह हमरा हिम्मत आइ होइ है, सब दूसरे यहाँ से है। उ मौगी मिलले मोटकी मसुमतिया से उलहन पर तर हमरा दे चल के हमरा बेटा के बुलेट देलक, ई देलक, उ देलक, हमरा चिढ़ाबै छलै कहि के। रे, तऽ मौगिया गेल छै, उ बुलेट आ पाइ लेके अयबे करतै। की तोरा बुझाइ छौ कि दोसर बियाह बेटी के उ करतै? एतबा एतबा पाइ लै एगो बुलेट आ 1.5 लाख रुपैआ उ लइए के एतौ, देखिए तो। सुन न मैं। हाँ। ओकर बेटा बुलेट पर चढ़ते घूमते तऽ हमरा नहि नीक लगते। तोरो मिलतौ, नहि मिलतै तऽ ओकरा छोड़ देबै। बने चलि गेलै बाप मतारी ओतऽ। तऽ हम बुलेट नहि लेबो, हम चारि चक्का लेबो। दोसर जगह तू रिश्ता सेट कर आ चारि चक्का से हम घूमबे पूरा गाँव में। 4 दिन पहिने देखी ना, तकरा बाद तऽ तोरा नी घर में करबे करब बियाह। एहन ओहन बात छै? एकलौता छै, एकलौता। हँ। आ ई धोछिया की बुझलक? फा फा में बियाह भऽ गेलो से बुझै छै। बुलेट नहीं लऽ के अयबही तो? तू नहि बुलेट आ बुझै 1.5 लाख रुपैआ तऽ हमरा रात में सुतल रहै छी से नींद में हमरा माथा पर एगो घूमैत रहैया, बुलेट आ 1.5 लाख रुपैआ। तू नहि बुझै छी मैं, मौगी हमरा तते बात कहलको, तते हमरा के? कहलको। कोन मौगी नहि धोछिया? होगे। ओकर बेटा के जे बियाह भेलौ काल्हि परसू में। जे ओहिसे बढ़ के तोरा भेटतौ, टेंशन लै छै? आ ओहि धोछिया के तऽ हम देख लेबै रस्ते पैरे, झोटा धरबै आ पोटा बहाबऽ लगबै। तो की बुझै छै? मौगिया गेलौ हन लेबै तऽ हे कनिया, चलि एली, देखियौ। खाली अकेले में बैग कतऽ छोड़ देली पाइ वाला? बुलेट माथ पर लौतै, पागल छै तऽ सरद दुआर तऽ बाप लगे अबैत होतै। बाबू पाछा जात कनिया। आबिते होते माँ, आबिते होते। खै बाबू के चलबे नहीं ना आबे है, ताहि दुआरे कहीं पिकअप पर लोड कऽ के लाबे। ओ, आ पाइ तऽ 1.5 लाख रुपया कोनो जेबिए में घुसा हाँ, देने हाँ, हाँ, होतै। सुनू ना, कहलिए कुर्सी उर्सी निकाल के रखियौ आ कहलिए एगो थारी में फूल, अच्छा सिंदूर, सब किछु। दूब नया धान। गाड़ी जे अबै छै तऽ ओकरा लोक की करै छै जे पूजै छै ने। हँ, तकरा बाद दुनू साँय बहू चलि जायब कतऽ? हाट घूमऽ। हँ, ओहि बुलेट पर, फटफटी पर चलि जायब हाट घूमऽ। बाप रे बाप, हमरा बेटा के श्रद्धा पूरा। पागल छी मैं। कतऽ तक तक बाबू पहुँचल हे माय, सबसे पहले हम बुलेट से जेबे उच्चैठ धाम उच्चैठ भगवती तर ओकरा बुलेट के बौआ पूजा हमरो करेबै। पाछा में बैसाली आधार कार्ड ला कहने छै हाँ, हाँ, ओतऽ तोरो जे बेटा। उतरबै आधार कार्ड ला तऽ लोक दुनू गोटा घूम के आ जाबिया गांव में निकलबे तऽ कहतै फट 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 पूरा गांव के गनगना देतै एहन ओहन बात छै बोले किया नहि छियै कतऽ तक बाबू पहुँचल छथि ए, बोलू ना नहि देलकै बाबू की कहली देलकै नहीं देलको तोरे बाबू त नहीं देलको तो तू घूर के कथी लाल ही के नहीं देलको घूर के कथी लाल कथी लाल नहीं देलको तो तोरा कहने छलियो ना कि जब तक पाई और बुलेट नहीं देतो तब तक तू हमरा घर में नहीं टपिया हमरा घर में टपिया केना को टपिया रुक रुक एना नहीं होता है एना नहीं होता है बउआ के छुला छन एकटा बुलेट ला आ 1.5 लाख रुपैआ ला हमर आशा लाग लाग जाइए आ तू तोड़ि दै छै आशा लगबै छी तू तोड़ि दै छै की बुझै छै हम तोहर भौजी छियै मजाक करै छै हमर बेटा तोहर सैं छौ कि तोहर देवर छौ ओकरा से तू मजाक करै छही तोरा बाप के अपना बेटी के जान प्यारा नहीं छौ की बुझै छै तोके एकरा नीक से दे एकरा खत्मे कर दे एना नहीं होता एकरा धर लड़ा से लौनी धर धर छोड़ दियो छोड़ दियो एना ना नहीं छोड़ दियो तोरा जब तक टपकेबौ ने तब तक हमर दोसर बियाह नहीं होतौ। नहीं तो जब तक तू जिंदा रहबी तब तक हमर तू नहीं बियाह होय देबा नहीं हमर कोनो शौक फरमानो पूरा कर देबा नहीं भाई छोड़ दियो तो की बुझै छोड़ दिया माय छोड़ दिया गे तोरा तो आरती उतारती है जो तू बुलेट ला के 1.5 लाख रुपया ला के आले थे तोरा तो ले पकड़ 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 नीक जकाँ ससार बना छोड़ दिया एकलौता बेटा तोरा अहिना धलियो गे तोरा अहिना धऽ दिया बौआ हँ कनि तोहूँ समझबिह बुझलह जाइ छियै ने कहबै ने हँ ओकर साउस जे छै ने हँ वएह कसैया छै एते कसाइ छै से हद से फाजुल छै अगर ओ अपना बेटाके समझेतै बुझेतै तऽ बेटा कतहु नहि बुझतै बुझबे करतै अखन के समय में गरीब से गरीब के बेटा के एकटा बुलेट आ एकटा कथी कहै छै 2-4 लाख रुपैआ भेटै छै आ 1.5 लाख रुपैआ एकटा बुलेट हम मंगै छी कोनो बेसी मंगै छियै आ ताहि चलते जान गवाबऽ पर लागल छै कोनो बात हमर कोनो बेटी छै तो तो चलि जो टुनकी में हमरा से कोनो मतलब नहि छै छोड़ ना, बेटा के बात खत्म दोसर कर बियाह ना गए। ई तोड़ दे बात खत्म बात खत्म लाठी से मार। ला ला लाठी से मार। लाठी से मार। ला देख है हाँ आइ तोहर अंतिम अंतिम तोहर लास्ट समय हो आब एकर लास्ट खत्म में कऽ दै छी बाप रे बाप जुलम कर रहल छै लाज हेबाक चाही अहाँ सबके हैं कहू तऽ हमरा तऽ बेटी जे जे कहै छल तऽ हम बुझै छलियै जे अहाँ सब एते निर्दय नहि हैत हैं? खोल बा, खोल। तऽ बेटी जन्मेने छी तऽ साथे साथे धनो ने उपार्जन कयने रहिती जे बेटी के पाछू पाछू जब नसीब में बेटी आबि गेल तऽ सोचू कि ओकरा पाछू पाछू धनो हमरा चाही कियाकि जाहि घर में देबै तऽ बेटी के पाछू पाछू धनो दिअ पड़ै छै तऽ अहाँके बुझल नहि रहै आँय? अहाँके बेटी के खूबसूरती के लेके हमर बेटा चाटत अहाँ बुलेट नहि देबै या पाइ नहि देबै तऽ लऽ जाउ लऽ जाउ अते कसाई छी अहाँ भगवान अहाँके कोई भगवान अहाँके कोई बेटी नहि देने अछि की हैं रे बेटी जन्मेने रहितियै तऽ सोच लेने रहितियै ओकरा लेल कि ओकरा दिअ के जे छै से पहिने सोच लितियै अहाँ तऽ भिखारी नहि छी कि खाली बेटी जन्मा लेलियै बस भऽ गेल भिखारी लऽ लऽ जाउ लऽ जाउ अते बड़का धन अहाँके हम देलहुँ हँ कथी धन कथी के धन बेटी ककरो कोनो दऽ दै छै तऽ ओ धन नहि दऽ दै छै धन हमरा चाही हमरा बेटाके बुलेट चाही हमरा पाइ चाही आ नहि देबै यदि हमरा अहाँ के छी टुक टुक के बजने जाइ छी अहाँ के छी नकदीए नहि छै सब नहि जानै छी तऽ नहि बाजू ना तऽ मुँह में हाथ दे बुझली तऽ ओहि काल में क्या था हाँ? ओहि काल में कथी सकार नहि है बुढ़वा सकार नहि छी मान लो कि हम सकार नहि छी एकर मतलब कि हमरा बेटी के अहाँ एना के मारबै किया नहि मारब चुप छी तऽ अहाँ एते अथी करै चलबै की कऽ लेब? आँय? की कऽ लेब? की कऽ लेब की कऽ लेब? की कऽ लेब कहू ने, की कऽ लेब? हाथ की नहि कऽ लगा लेब? सकते हैं। हाथ नहि लगेबै हाँ? हाथ के पैर लगायब सकारने छी कहि देली हन हमरा पर एते अत्याचार केली हम बर्दाश्त केली अहाँके क्योंकि हम अहाँके पुतहु छली घर के अच्छी ते दुआरे हमरा जे करे के करू हाँ। हम बाप के बाप तोरा आरती पर उतार हाथ दियौ। नहि उठा सकै बाप के छियै आरती उतार दियौ तोरा अहाँ की बुझा बुझ हाँ? पड़ैया आब उर्वा पैर में जान दियौ ए, हाँ ना पैर में छोड़ू। जान दियौ बेटा जा तऽ नहीं अहाँ जकाँ निर्लज हम नहि छी हाँ लाज तऽ अहाँ जकाँ निर्लज नहि छी बेटी जनमैली हमरा बेटा के माथा पर थोप देली और छी कि कथी छी जब कलांक जाना छी छी, जब नागिन जाना छी छी। मना करिए आ तू रे मना कर रहा है। कथी ने मना करे सामने में देख रहा है बाकी, हाँ देखता बाबू। बेटा के जे जे हम करै से कर एकरा दुनू माय बेटा के ओना अहंकारी नहि टूटते एकरा की बुझ पर आबै छै कि जे बेटी वाला के खाली बियाह कराबै छै बेटी दिया आबै छै कोनो बेटी के बेच नहि लेले छलै कि जे कोई मारि देतै अथी करतै चलो तऽ समझाइ छी थाना के हम सहारा लै लए जेहने संस्कार देने रहता चल हम जेल नहीं जाना चाहे छी। जेल नहीं छै ने जेल जा- सड़ा देबो तोरा दुनू आदमी के जेल में। रहबे करतै। मोटरसाइकिल ने आँय? दहेज के चुप छियो बेटी के समझा बुझा के कि नहीं बाबू की हेतै सब सम्हरि जेतै आँय? नहि बाबू हम मुंह बंद केने रहियै तू ने जेल जेबही तऽ तोरा पर आइ तऽ हम नहीं एतियै तऽ मारिए दैतौ तोरा चल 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 के समझ चल मारि कैसे देतै तोरा दुआरे समझी सुनू ने देखियौ अहाँ तऽ तमसा गेली अहिना होइत रहे तमसा गेलौ अहिना होइत रहे एनाहिते होइ छै, सामने मे छोटका समधी यहाँ गरमा गेलखिन देखिए तोरा पर जान मारऽ के केस करबो हम देखलियो देखला रहबे करतै। आँय? आ जते हम मोटरसाइकिल में देबो ना तते थाना पुलिस के खर्च कऽ के दुनू के जेल में सड़ा देबो हम। कोनो जरूरी नहि छै कोनो जरूरी नहि छै। कोनो जरूरी नहि हमर बेटा कमा के लऽ लेती की कमा के कमा के लऽ लेतै। अहाँके इज्जत हमर इज्जत भेलै कन हमर इज्जत अहाँके इज्जत भेल बाबूजी इज्जत। देखियौ हम गोर नहि लागले भऽ गेलै बाबूजी गोर लगै छी हाँ नमस्कार समधी नमस्कार नमस्कार चलू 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 देखो ओनाहिते भऽ गेलै अपना सबके तनी नहि मनी होतै होइके बाद आइ के चलू बाद। अगर आदमी के जखनी अकल खुलि जाइ छै ने समझदार भऽ जाइ छै तऽ ओहिसँ बढ़िकऽ किछु नहि छै आब एकरा सबके अपन औकात पता लागि गेलै की कहै छी कनिया नहि किछु कहै चलू ने खाली दाल दाल राहड़ी के दाल कऽ देबै भात आ आलू के आ परोड़ के तरुआ धर देबै सब संदीप भाई साहब नहीं नहीं तू सब चल आदमी खाना खा ले नहीं नहीं तू चल बाबूजी देखियौ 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 नहीं कोन ठीक छै आइ मना के तू रखै छह काल्हि भऽ कऽ अहाँ ओहिना करबै ना हैं? करबै, ना दुनू नहि माय करबै। बेटा मिल कऽ नहि, कोनो विश्वास नहि छै एकरा पर कोनो कनिया विश्वास नहि छै। बाबू के लऽ जा हमरा बुझाइ छै समधी हमरे जकाँ बीपी के प्रॉब्लम या हो बेटी के डोली आबै छै बाप के घर से लेकिन अर्थी निकलै छै ससुरारे से देखियौ, अगर मारियो कते देतै ने समझदार मारियो देतै ने एकरे घर से अर्थियो हमरा निकलि जेतै ने तऽ हमरा खुशिये बनतै सीखू कने कने सीखू की कहि रहल अछि से तऽ बड़ संस्कारी छी बड़ संस्कार चलू चलू बाबूजी खाना पीना खा लेब तब जाब एकटा बात छै तब निदा अहाँके ओहिठाम तऽ हम अब अंजल नहि कहियो करब ना ना हैं? कोनो बात चलू ने, चलू चलू खाना खा लेब तनी चलू चलू संदी बौआ सोचलियै किछो भऽ गेलै किछो सुन ना हम की जाने गेलै कि बाबू के संगे लोग गया मैट्रिक पास छौ ने आ कहुना कऽ के एकरा आंगनबाड़ी में नौकरी लगवाबै छी आ जे पाइ कमा कमा अनतौ ओहिसँ बुलेट कसबैये लेकिन एकरा की बुझाइ छै एहि माहे नाक छुइए तऽ आब सोझ भऽ के नाक छुइए नाक तऽ छुइ के छै की लेकिन मारब पीटब नहि एक बेर देख लेलकै हन आ, प्यारे फेर केस फौदारी कऽ देत बौआ रे तू तऽ मर्द छै सुनऽमे आयल की जे मौगी मेहर कोनो केसमे जेल जाइ छै ने ओकरा के तो बड़ा मारै छै खाली पिछुआरे पर मारै छै हमरा तऽ हुना बीपी के प्रॉब्लम ओनाहितो दहेज लेना देना दोनों कानूनी अपराध है बुझली ओकर तऽ और कानूनी कार्रवाई कर दो चल चल ना लेकिन तरुआ खाइ नहीं देबै हमरा तऽ अपने जीव से पानि खस